जी। की करै छह? कहाँ? से किया? आइ जगदीश बाबू पढ़ाबै लए नहि एलखुन? मुदा लगले हमही हुनका छुट्टी दऽ देलियनि। जी बाबूजी। कतेक दिनक? सदाक हेतु। सदाक हेतु? आँय, से किया? बाबूजी, हमरा हुनक चालि चलन किछु नीक केलह, नीक केलह। दोसर गोटाके लगा दियौ। जी, दोसरे गोटाके लगा दियौ। ई तऽ पढ़बै छलाह कम आ गपमे फँसबै छलाह बेसी। लिली, एक गोटाके चिन्है छह? किनका बाबूजी? जे एहि साल बी ए मे फर्स्ट केने रहथि, हुनकर की नाम छियै? ओ कृष्णकांत? हँ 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 हँ। जी, चिन्है तऽ छियनि। प्रयास करबाक चाही। जी। हे देखियौ। नमस्कार। नमस्कार नमस्कार, आउ आउ, बैसू। की का कोनो मुकदमा अछि? के मुदे आ के मुदाले? मुदे यहाँ आ मुदाला ताकल जा रहल छै। मुदे? बाबूजी की कहै छथिन? हम कोन मुकदमामे मुद्दे छी? जा पढ़ऽ गे, आ जखन मुकदमा खुजतै ने, अपने नोटिस चलि जेतै। ठीक छै बाबूजी। कहू ठेंगा बाबू, केहन रंग बुझि पड़ल? कोनो आशा नहि। की चोटकी जी सोझे जवाब दऽ देलनि? ओ जँ सोझे जवाब दैत अछि तऽ एकटा बात छल, ओ तऽ तेना जवाब देलनि जेना आइ धरि ककरो कियो नहि देने हैत। से की? अपने कथी लए कहू, सुनि कऽ व्यर्थ दुख हैत। तैयो कहू ने। ज्योतिकी जी अभिमान से ऐठैत बजला, पहिलुका समय रहितै तऽ हम हुनका सन सन लोकक छूल पानिसँ लघु शंको नहि करितहुँ। हुनका भेलनि जे हम हुनकर पानि पर लोभायल छी, ओ अपन पानिके धो धो चाटत। हमरा तऽ ओ बरक के गुण बड़ याद आबैए। से यथार्थ, एहन बर भेटब दुर्लभ, परन्तु आब उपाय की? ठेंगा बाबू, एतबेमे अपने निराश भऽ गेलियै? अपना लोकनि घोटकती आइ काल्हि सफल नहि हैत। अहाँ विश्वास करू, ई कथा भए कऽ रहत। भगवान करत। आ जुतकी जी के कुलाभिमानो टूटिए कऽ रहत। ठेंगा बाबू, अपने के एक कष्ट आर देब हम। कहल जाओ, हम तऽ तैयारे छी। पता लागल यऽ जे ज्योतिकी जी के बालक ब्याह करबाक लेल तैयार नहि छै, तही कारणे ओ अपना बालक पर अप्रसन्न रहैत छथि। जी। अपना जे एक बेर फेर ज्योतिकी जी के ते जाओ, हुनका कानमे ई मंत्र दऽ दियौ, जहाँ अपने मुद्रा दे बंद कर लिए तखने बाद भऽ कऽ ब्याह करबाक वास्ते तैयार भए जाए। आ ई काज अपना ही बुते भऽ सकै छै। हँ, ई काज किया नहि हेतै? हम एखने जाइ छी। तामा ई लेल जाओ। आ असल इनाम तऽ कार्य सिद्ध भेलाके बाद हेतै। बेस, जाइत छी। लिली, ओ लिली। हाँ चाय ना हो। ओ चाय पाछाँ आनिह, पहिने के बात सुन, बैस। की? तू हॉस्टल जाकर कृष्णकांत बाबू से मिल ले आ हुनका कहियो जे अहाँ लोकनि मदद नहि करबै तऽ हमरा सबके शिक्षा प्राप्त नहि हेतै। बाबूजी अहीं बजा कऽ कहियौ ने। से किया? हमरा कनि लाज होइए। दो बकलेल, एना जे लाज करबक तऽ शिक्षा केना प्राप्त हेतै? बेस। हम चिट्ठी लिख दै छी, मुदा दए तऽ अहीँके पड़त। हँ बाबूजी, चिट्ठिए लिख दियौ, हम दए आयब। ले। Hello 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 hello.